बिना किसी बकचोदी के। ए विद्यार्थी, मंतोष पंडित का घर किधर है? इधरे है ना? करबै। हाँ, जल्दी ला के बच्चा। एहि तरह कते विलम्ब करै छै? मेहमान आ विलम्ब कए देलकै, एते पर तू सब लागू नहि रहै, वएह रोकि देलकै, बुझलियै? पुलिस आर के तऽ चंगुल बड़ा खराब। अथी करि देलकै। जनसंख्या बच्चे के की करबै, बच्चा तऽ रहना चाही। बच्चा नहि रहतै तऽ केना लागतै टोल? तऽ बच्चा नहि रहतै तऽ एगो टिंकू का एगो एगो टिंकू एगो दियौ पहिने मेहमान के चले चलियो ना, अपना संहिता के बात लियो, चलियो ना, चलियो ना, बहुत सुंदर। बिस्कुट यार उमरे रहा दियो। पिया ने हे बाबू, चाय के की दोस्त? पिया ने, की हेतै? पियू ने अहाँके, हमरा आरके घरवैया छी। मेहमानो कहने रे, पाँच सात आदमी आबे, तीनिये चारि गोटे ले ले तो दिक्कत नहीं। कोना है घर लड़का के बाप पिए तहन हे, नाश्ता लियौ। भाड़ा की यार उल्टी जो भी है यार करै छियै। चाय पिया देलहुँ तब नाश्ता दै छियै, दियौ ना। आबै छी, आबै छी लए कऽ, आबै छी लए कऽ। आओर छै नाश्ता? ए, लए कऽ आ नाश्ता रे। अरे सुन कमा। नहि नहि। या या गोरी। शुरू करू। सारू भए कऽ विलम्ब करबै तऽ हेतै? सारू भए कऽ पटापट घिचै छै सब, तऽ देखनाइए छै, बुझलियै? हमरा आरके में धान काटे छै, कटै छै, धान कटे सबके छै, काम छै। कोना थोड़े हमरो 2 बीघा धान लागल छै, ओकरो सपने छै, सपने छै। किसान का कोन काल से राखै छै, बाहर काल से। जी लियो, पानी लियो ने, पानी लियो ने, पानी पियो, ले लियो पानी। यहाँ धोलियो ने। आ पानी यार यार आ लड़की के मंगाबू इनका, लड़की देखाइए। ना, लड़की देखू। की ठीक छै ने? पूछल जाय नाम ताम। की नाम भेलै पापा के? नाम घर, थाना। पढ़ल लिखल कते छियै? बी ए पास छियै। की यौ लड़का महोदय? नहीं नहीं, बढ़िया यो, एक बेर सैंपल में सूटो में लाबू। अच्छा, तऽ हेतै, कोनो बात नहि छै। जे सौदा पसन्द भए जेतै तऽ अहाँ सूट कीजिए कभी से भए जेतै, कोनो दिक्कत नहि छै। हाँ, सबसँ पहिले तऽ छै, हमे ई नहि चाहै छी झट के गप नहि होबे। रोटी रोटी चपेट के खाओ, बात के एकदम खुलासा कए के राखू। हाँ, यदि लड़की पसंद हेतै तऽ कहती सूटो में। जेबै तऽ एक बेर विचार विचार कए लिअ। ओ भए जेतै विचार की, लिखायलो जायत कुछ। हाँ, कुछ लिखा लिअ। नहि, कोनो बात नहि छै कोनो। फेर ओतऽ जब देखेबै ने तऽ एगो खबर जाकर अब तो दिक्कत नहीं फिर भी है ना। हाँ, सौदा गड़बड़ है तब ना हम संदेह है, दिन भर तबियत खराब है। एकरो लड़का एने सबके पसंद छै, एकरो लड़की पसंद छै। हाँ, इकट्ठे प्रणाम कए के चल जाए। बात। पसन्दे छै तऽ होबे दियौ शादी, एहिमे कोन दिक्कत छै? आब होबे नहि देबै तऽ एहिमे की बात छै? तब सारा चीज भइए जाय, फाइनल पंडीजी के बोलायल जाय, मूल मंत्र जे होइ छै से करियौ। की लेबै देबै की आदर्श करबै? देबै लेबै की बोलिए तऽ कुछो विशेष मानता या बाजै के? आदर्श मे की माने, जे देबै अहाँ अपना लड़का के देबै, हमरा कुछो ओहिसँ कोन जरूरी छै? की हो भेल? सौदा पसंद। ठीक छै, जब इच्छा पर छै, शिक्षा पर छोड़ि देलियै, दिन भए गेल, हम बहुत कुछ दए देबै। नहि नहि, संबंध है दिल मिला के। ठीक छै, ठीक छै, तब छोड़ि दियौ स्वेच्छा पर जे हेतै। लड़का के सेवा पंडीजी के बचायल जाय, अखने भए जेतै। हँ, बजाबू ने। बजाबू, बजाबू, बोलबै छै पंडीजी। चल बैठल छी। ओ इहे कते गेलियै घरो पर, यहाँ नहि मिले रहियै। अब नहि बुझलियै, चलि जाइ छियै बाधो बन ने। दू दू बेर गेलियै, भोरवो गेलियै, रातो गेलियै। ठीके छै। रातो मे गेलियै तऽ यहाँ नहि मिललियै। हँ, चलि जाइ छियै ने बाध बन। तब 4 बजे हमरा। ठीक छै, ठीक छै, प्रणाम, प्रणाम। सामने मे कहलहुँ जे राति मे छका छियै काल्हि। हँ, नहि रहियै घर पर, बाध दिसन चलि गेलियै रहे। गाँव के 7 गो धंधा रहे, जानै छियै, गेस्ट आर सुबह मे सवेरे। हँ, नहि नहि, गेलै घर पर तऽ कहलकै। देखियौ तऽ विवाह के दिन आर केना केना छै? विवाह के दिन हे साइकिल में झोला छै, ओहिमे पतरा आर छै, लए कऽ बतै नहि, ई सब नहि तऽ दाँत टूटि गेल यऽ, दाँत टूटल यऽ। हे, कुटुम यार के दियौ ने, कुटुम यार के दियौ। दोनो पंडित के तहन पाटले पूरा की करब, सात दरवाजा पर जाइ छै। 27 तारीख के दिन बड़ा बढ़िया यऽ बियाह के। या 27? हाँ, इएह 27 के, इएह में सही रहत। और कटा घंटा बेसी दिन देखियौ ने लंबा। लंबा दिन में तो 33 तारीख के यऽ एगो। हाँ, 33 तारीख। 33 तारीख है का पंडित जी? है नहि छै तऽ पतरा मे देखने। हाँ, लड़का पात्र छियै, आज बुझै छियै तरक से गाड़ी करबै। नहि। हमरा तऽ कहलियै 25 तारीख के बढ़िया रहतियै यौ। तऽ 27 तारीख के छै, उएह मे निपटाबू ने तब। ओहि से बढ़िया 25 के रहै दियौ। 25 कहाँ छै लिखल यौ? हमरा लखे नहि दै छै, नहि यौ। अरे व्यवस्था करे पर नहि बुझै 33 तारीख वाला लड़के। हाँ, 33। लए लियौ, एहिमे कोन बात छै? व्यवस्था करे पर नहि, 10टा जे बराती नहि एलै तब भेलै। 33 तारीख वाला दिन ठीक। रहि दियौ, 33 तारीख के दिनो बढ़िया छै, आराम से करू ओहिमे। 33 तारीख के। हाँ। दिनो पढ़ल नहि छियै तऽ ई अगर 33 तारीख वाला मे नहि समझ सकबै ने तऽ फरवरी मे जे छै ने 29 तारीख के भी दिन छै बड़ा बढ़िया। अच्छा, ई कहलियै तऽ ठीके छै। हाँ। विचारि लै छियै। हाँ, विचारि तिचारि लियौ, तकर बाद मानि करबै। कऽ चलू 33 या नहि हेतै तऽ 32। हाँ, नहि हेतै तऽ फरवरी मे 29 तारीख के बड़ा बढ़िया दिन यऽ। हाँ। चलो, एगो गप भेलै, तब कते रंग अबीर भए जेतै। दिन कोन भेल ओकरा फाइनल कए लेबै ने। मानि कऽ चलू ने एहिमे नहि हेतै तब फरवरी मे देखल जेतै। सक्षम भए जेबै ने तऽ ठीक छै। ए, रंजीत जी, कनिटा रंग अबीर भए केहन होबे करा बुझतियै जे विवाह भेलै, छका भए गेलै।